Zombie Apocalypse. नमस्कार, हम भुवनेश्वर शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै छी हमर YouTube channel the creative mind production में। मार्केट के डेली अपडेट लए के हम उपस्थित भेल छी। एहि बीच में रेगुलर अपडेट नहि करि पाबलहुँ, कनि ई तबियत कुछ ज्यादे खराब भए गेलै, जर बोखार सर्दी सप्तरी में जे कोइ एबे था पाबिते हेबै। अभी गर्मी बेहद गर्मी छै और अभी भी तबियत खराब छै, जाहिके वजहसँ हम डेली एनालिसिस नहि करि पाबै छी। लैपटॉपके स्क्रीन टाइम भी एकदम कम हम शेयरिंग कर रहल छी, फिर भी मार्केटके अपडेट चाहे देख रहल छी ने। सो बेसी टाइम नहि लगाके चलू मार्केटके बारेमे गप करै छी और थोड़ा सा स्ट्रेटेजीके बारेमे भी गप करबै, एंट्री केना करबै या मार्केटके पोजिशंस की छै, ओहिके बाद जाके अगाड़ीके और बात सब करे पड़तै। सो हम पहिले आवरली के चार्ट हम अपनेके देखबै छी। जेना हम अपनेके पहिले शेयर करने छलहुँ जे ई चार्ट ने हेड एंड शोल्डर एना करके बनेलकै, ठीक, एतऽ से अहाँके ई हेड एंड शोल्डर बनेलकै। तऽ हेड एंड शोल्डरके जे एकटा टारगेट होइ छै ओ हेडके जतेक हाइट होइ छै ने, ओहि हिसाबसँ लगभग एतऽसँ एनाके चेंज करना चाही। तऽ लगभग ई 23 से 38 दै छै और एकरा वन डे के चार्टमे देखबै जतऽसँ लगभग 1954 से शुरू करने रहै मार्केट 3044-45 तक, तऽ ओकर रिट्रेसमेंट भी देखबै तऽ 2370 के आबै छै ने। तऽ 2370 नहि 2380 2400 के रेंजमे मार्केट देखा रहल छै ने। तऽ आब एहिमे देखियौ, एहिमे अखन की भए रहल छै, जेना ई फर्स्ट लेग तऽ एकदम क्लियर छै पोजिशन, मार्केटके करेंट पोजिशन है, जेना 1 2 3 4 5 ने, ई एकदम क्लियर छै, ठीक। आब रहि गेलै, आब ऊपर माथे गेलै तऽ एकरा ई एकटा अपवर्ड करेक्शन, एकरा बी ने करेक्शन के अगर संदर्भ में देखबै तऽ ई ए, ई बी आ ई एंटायर सी भए सकै छै, एना करिके सी। एहि जर्नी में अपना सब छी, तऽ अपना आर बी से सी के जर्नी में छै। तऽ आब एहिमे देखियौ एहिमे की छै, तऽ फिलहाल हम अपने एनालिसिस पर अडिग छियै, लेकिन एहिमे कुछ चेंज की भए सकै छै, जेना मोमेंटम के साथ गिरलै एतऽ मार्केट, जेना मोमेंटम के साथ एतऽ से स्पीड में गिरलै, तब एना करिके 4-5 करिके 2370 50 ने 2380 के आसपास आबि सकै छै। अगर नहि मोमेंटम नहि गिरलै, टाइम कंज्यूम करि देलकै, एकदम कम कम गिरलै, एकदम कम स्पीड में गिरलै, तऽ एकटा औरो विकल्प कथी भए सकै छै, एतऽ से एतऽ एंटायर ई 1, ठीक, ए तब ई बी आ सी में की भए सकै छै, एना करिके ए बी सी, तऽ ई एंटायर एना करिके ए बी सी, ए तब एतऽ बी तब ए बी सी, एकर देखियौ रिट्रेसमेंट तऽ एतऽ से नापबै तऽ 2460 2450 के रेंज देखा रहल छै, ठीक। तऽ एहिमे अहाँके ई एतऽ से ई एलै डब्लू एक्स वाई करिके ई एतऽ करेक्शन कम्प्लीट करि सकै छै, ठीक। एतऽ से तऽ ई एंटायरली करेक्शन के पार्ट की भेलै एहि हिसाबसँ देखबै तऽ ई एतऽ से एतऽ A B A B C, एतऽ 2440 50 के एरिया में लगभग करि सकै छै। तऽ अखन तक एकरा इनवैलिड नहि करने छै। आब रहि गेलै एहिमे पैटर्न के हिसाबसँ हेड एंड शोल्डर भेलै। दोसर पॉइंट की रहि गेलै, डेली में अगर देखबै तऽ एकर रिट्रेसमेंट देखबै तऽ कम से कम 0.5 के रिट्रेसमेंट करना चाही। 100% करतै से तऽ जरूरी नहि छै, लेकिन कम से कम 0.5 करतै, एकचोटि 2500 के रेंज छुपतै ने। अगर हेड एंड शोल्डर के पैटर्न मीट करतै तऽ 2370 के छुपतै। अगर नहि स्लो भेलै market, market strong bounce back अनैस देतै तऽ अहाँके ई कैंडल जे अहाँके 2440 से लए कऽ 2500 के रेंज में बनल छै रेड कैंडल, ई एकटा स्ट्रॉन्ग डिमांड जोन के रूप में काम करि सकै छै। तऽ एहिमे आबिके मार्केट एतऽ से बाउंस बैक भए सकै छै, ठीक। तऽ एकटा ई विकल्प रहि गेलै। आ दोसर की रहि गेलै अहाँके, अगर मार्केट के ऊपर जाइके छै तऽ ई बोलिंगर बैंड जे देखै छियै अपने, बोलिंगर बैंड, तऽ ई बोलिंगर बैंड के फिलहाल एहि रेंज के मार्केट के तोड़े पड़लै, ई 2760 के मार्केट के तोड़े पड़लै, आ ओहिके बाद जाके अहाँके मार्केट के ऊपर जाय पड़लै, एना करिके मार्केट के एना करिके तोड़ ऊपर जाय पड़लै, तब आबि के मिडिल बोलिंगर बैंड एना करिके बेंड हेतै, एहि पर सपोर्ट लए के तब एकरा हायर हाई एनाके 1 ई 2 ई 3 करके ई 3 करके एनाके बना के मार्केट के ऊपर जाय लए पड़तै। तऽ अखन तक ई कंडीशन नहि देखेने छै ने, ओहिके लागि कम से कम मिडिल बोलिंगर बैंड के ऊपर जाइए पड़तै। आब रहि गेलै जे मार्केट की करतै, 100% गारंटी कोइ नहि कहि सकै छै। तऽ एहिमे एकटा स्ट्रेटेजी अपने की लगा सकै छियै, तऽ इन्वेस्टिंग स्क्रिप्ट सब जेना अहाँके हम देखबै छी, जेना निफ्रा भेलै, निफ्रा ओनाहिते अहाँके HRL, ई नया इन्वेस्टिंग स्क्रिप्ट सब HRL निफ्रामे हम बेसी जोर देब। ताहिके बाद जाके अहाँके दोसर स्क्रिप्ट जेना बैंकिंग सेक्टरके स्क्रिप्ट सब देखबै। ताहिके बाद जाके हाइड्रोमे अहाँ AHPC, अपी, HDHPC भेलै। ताहिके बाद जाके अहाँके BPCL भेलै, SHPC भेलै, CHCL चिलीमे भेलै, हाइड्रो पावर, ई सबके देखबै। आरो ओहन बहुत शेयर सब छै, लाइफ इंश्योरेंसमे छै, नॉन लाइफ इंश्योरेंसमे छै। तऽ आओर की देखबै तऽ वेव 1 जे शुरू भेलै एतऽसँ, एतऽसँ रिट्रेसमेंट अहाँ लगेबै कि टॉप तलिक, एकर कम से कम 0.5 जे रिट्रेस करि लेने छै तऽ ओहिमे अहाँ एंट्री करि सकै छी। एंट्री करबै तऽ कोन हिसाबसँ, जेना एतऽ अखन मूव तऽ क्लियर नहि छै, इएह एंडिंग छै या आरो नीचा आबि कऽ तब ऊपर जेतै। तऽ एहि पॉइंट पर जे एंट्री करै लए चाहबै तऽ एहि पॉइंट पर मात्र 40% ऑफ टोटल अमाउंट, अहाँके मानो 1 लाख के कैपेसिटी यऽ तऽ 40,000 के एंट्री करि सकै छी। जेना कोइ किनै लए चाहतै, जेना फॉर एग्जाम्पल निफ्रामे कोइ इन्वेस्ट करतै, हम एकटा तरीका मात्र देखेलहुँ, ठीक। तऽ ओ की करलकै, ई 270-75 के रेंजमे 40% इन्वेस्ट करलकै, 40,000 किनलकै। अगर मार्केट नीचा एलै 250 240 के रेंज पर, तऽ एतऽ की करलकै, बाँकी 60% के इन्वेस्टमेंट एहि जगह पर फेरसँ करि सकै छै। की हेतै तऽ एवरेजिंग प्राइस लगभग 260 के पड़तै और मार्केट ऊपर जाय लगतै, टोटल प्रॉफिटमे रहतै। और अगर नहि 40% अहाँ एंट्री कर लिया, मार्केट की भेलै ओतयसँ ऊपरमे जे जाय लगलै, ई की करतै, लोअर हाई बनाए लगतै, तऽ ई 40% छेबे करत, बाँकी 40% या 20% 30% करिके मार्केट कंडीशन देख के एहि जगह पर एंट्री करिके फेरसँ ऊपर जा सकै छै। तऽ एहिमे की भेलै अहाँके, तऽ कुछो नहि छुटलै, अहाँके एंट्री भी मिस नहि भेलै और अहाँके रैली भी नहि छुटलै। तऽ ई एकटा तरीका भए सकै छै ने। आब स्क्रिप्ट सब अपन अपन चूज करू ने। आ रहि गेलै ट्रेडिंग स्क्रिप्ट, तऽ ट्रेडिंगके लागि अखन तक हम फिलहाल ओते सजेस्ट नहि करब, जाबे तलिक कि इचिमोकू क्लाउड की बेस लाइन छै एहिसँ ऊपर, यानी कि 28 से 50 के रेंज जाबे तलिक 28 से 60 के रेंज तोड़िके जाबे तलिक ऊपर नहि गेलै ताबे तलिक ट्रेडिंगके लागि हम ओते नहि कहब, ओते रेफर नहि करबै। आ बाँकी अपन अपन इच्छा ने, अपना हिसाबसँ अहाँ अपन ट्रेड लए सकै छियै। तऽ हम एकटा छोटमे नेप्सेके अपडेट कहलहुँ और एंट्री करैके स्ट्रैटेजी भी देने 40-60 के स्ट्रैटेजीमे अपने एंट्री करि सकै छियै। और रिस्क अहाँके अपन यऽ, विचार अपन, हमर ई बनायल वीडियोके मात्र एकटा रेफरेंसके रूपमे लेबै और एनालिसिस अपन करैत रहबै। बाँकी मार्केट टाइममे जे अपडेट हेतै हम करैके प्रयास करबै और सम्भवतः हमरो देहमे 1-2 दिनमे ठीक भए जेबाक चाही और अगाड़ीके बात अगाड़ीके दिनमे देखै छी। फिलहाल इतने, हम एहि वीडियोसँ विदा होइल चाहै छी। नमस्कार, जय श्री कृष्ण।